लागै छै हमरा माथा दुखाइए ई होइए कान के डरे आ सबके तऽ हमरा भूत लागैए ई होइए चारिए पेना में बाबा हम भूत उतारि दो हमरा कहाँ चल भूत ने लगे है हमरा नहीं भूत लगे है हमरा हमरा माथा नहीं दुखाई है हम ठीक बोल केहन तू खाइ छौ तब जवाब मिलतौ तोरा चल ने तू पहिले ना गए इन्हें न मारू कतौ अब तू भागै छै तू भाग ने तू पहिले गे दाई गे दाई ई मन करे छोड़त हमरा यो अब नाना ने मरे कि यहन नाटक हम करब नहीं करब यहन नाटक ये अब गोर लगे छै माफ कर दू माफ कर दू नाटक करै छै से निकालि देबो तोरा चल ने तू पहिले भाग ने तू पहिले कतौ भागै छै हाँ? नहीं करबै केकर पुतोह ने भोरे उठले आ सब अंगना घर कऽ कऽ खाना बनेने हेतै आ हमर पुतोह जे महारानी ने हैत अखन तक घर में सुतल छै आ एक भोरे हमे उठलहुँ हन अंगना घर चूल्ही चुनगार केलहुँ बर्तन मजलहुँ हन आ या खाना बना रहल छी आ खाना लगिचा गेलै आ तकर बाद उठतै आ तकर बाद कहतै कि जे ई होइया ऊ होइया कहावते में छै जे अपन भूख तऽ चूल्हा फूक आ दोसर के भूख तऽ माथा दुख बेमारी पाँच गो उठि जाइ छै केहन भऽ गेलै केहन व्यथा गेलै हमर पुतहु से नहि जानि केना हमर बेटाके दिन गुजर जैतै एक रत्ती नहि समझै छै कनिया ये उठै नहि छै एक भोर सब चिल्ला रहल छियै लेकिन कथी लए गबदी मारि कऽ पड़ल छै एहन मटका नींद लऽ कऽ बापके कहैत रहए ने जे नौकर दै लए उएह नौकरनी बना कऽ धऽ कऽ देते रहए बिछौन पर कऽ अपन खैते रहए पड़ल रहिते रहए लेकिन हम बाजू तऽ बाजू ओनाहि तऽ साउस में नाउटी नहि होइ छै टोला मोहल्लाके लोक देखतै तऽ की कहतै हैये किया बाजि रहल छी दुसबे करत लेकिन घोटि घोटि कऽ हम रहै छी हम की करू समझ नहि आबै छै नहि गे गे माय गे माय हमरा उठे में देर भ गेलै आई बुढ़िया तऽ खाना बना रहल है अगर देख लेते हमरा तो 10 गो बात ओनाहिते कह देते बिना कुछो कहले अब की करू ई बुढ़िया हमरा बात कहे ऐसे हमरा कुछ करऽ पड़तै एक काम कर छी माथा दुखाना है हाँ जाकर सुति रहै छी हम अच्छा पूछते तो कभी हमरा माथा दुखाई है एतेक हम हल्ला कैले छियै गद्दा करै छियै एको बेर उठलै आँय ई कोनो पुतहु के शिक्षा भेलै जाइ छियै देखै लए देख आँय घरसँ एतऽ आबि कऽ सुतल छै कनिया ये हाँ माय की भेल माय ये हमरा बड्ड माथा दुखाय है माथा दुखाइया हाँ आर की भेल नहीं हमरा माथा हमरा बड्ड टनकै है फाड़ न जाए माथा घर के काम काज जखने अहाँके भऽ जाइ छै तब तऽ अहाँके सबटा दुख माथा आर सब छूटि जाइया माय आँय? आ जब जे खाना बनबै के होइ छै घर के काम काज रहै छै तऽ अहाँके कतेक बीमारी अहाँके देह में भऽ जाइया माथा दुखाए लगैया माय ई की कहै छथिन सही नंबर माथा बड्ड जोर दुखाय है बड्ड जोर माथा दुखाय है गे माय गे कतेक ने माथा दुखाइया सेहो तऽ हम देख लेब भरि थारी खाउ आ तकर बाद भरि नींद सुतू आ बुढ़िया मौगी तऽ छेबे करे नौकरनी आँय कऽ धऽ कऽ सबके देत अपना खाउ आ पड़ल रहू लगै छै कोन जे छै से पूजा कऽ के अयलहुँ हन जे एहन साउस आ एहन घर अहाँके मिलल हन बाप रो बाप हे भगवान हम की करम केहन हमर पुतोह भऽ गेल कुलक्षणी कम करनी मैं गे खाइ ले ले माँ आँय खाइ ले मैं ओ आ तोरो जे छै से खाँत बार नहि छौ खाय ला दे मिया खाय ला दे बहू से खाय ला मांगबी से नहि आँय घर के काम काज करे ना में भनसा करे ना में तोरा बहू के माथा दुखे होइ छौ आँय माथा टन्ना का दर्द उठ जाइ छै ई काम के डरे के छौ माथा दुखाइ जाती छै हाँ माथा बेर बेर हर समय जखनी काम करते तखनी पेट में दर्द देह में दर्द माथा दर्द करऽ लगै छौ आ एक हम जे छै से नौकरनी छौ तोरा बहू के जे भानस बना के दियौ खाय ला ए तू ये खाना बनली उ तऽ हम नहि बनबै छौ देख रे आँखि छौ कि तोरा कथी छौ हमर कन्या नहि एलो खाना बनले दे नहि आबै छौ काम कर एकरा तो होइ छै खाना बनबै छौ। शहरिये जनता में हम एकरा तो गे माय गे माय ये मनसा तो फिर हमरा मारता है आय अब हम की करू अब हम की करू कुछ ना कुछ तो करऽ पड़तै हाँ नहीं छोड़बो नहीं छोड़बो नहीं छोड़बो नहीं छोड़बो नहीं छोड़बो। तोरा तऽ चारिये डंटा हो चुकी। ए नहीं छोड़बो, नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। ए मैं गई अखनी तक कनी देर पहिले रहे माथा दुखाइत, आब तक कहै छै नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। रे की देखै छी रे? जो ने देखी ने तऽ कोनो मारबै तो हेतै सही। रे की मारबी? कोनो ओझा भगत के देखी ना, लगै छै भूत पकड़ि लेलकै। दे चारिये पेना मारबै ने तकरा भूत उतरि जेतै। नहीं रे, कोनो ओझा भगत के नहीं ओझा की चारिये पेना में भूत उतरि जेतै। भूत लागल छौ, भूत भूत लागल छौ। अब भूत। नहीं नहीं है भूत, भूत नहीं है, नहीं है भूत, हाँ? नहीं छै भूत। माथा दुखाइ छौ? अखनी कहै छलै जे भूत छै, आ कहै छै भूत नहि छै, तब कथी भऽ गेलै एकरा? माथा दुखाइ छौ? हाँ? माथा के फाड़ि देबौ। के कहलकै माथा दुखाइ है हमरा? के कहलकै? ये हम ठीक छी। अहाँ तऽ कहलियै जखन हमरा माथा की? दुखा रहल यऽ भनसा के डरे। नहीं नहीं नहीं, ई पागल भऽ गेलखिन। हमरा कहाँ माथा दुखाइ है? माय गे माय, हमरा नहीं। दोसर गो भान। यानी कि हम पागल भऽ गेलियै हन? पागल एकर भऽ गेल। मतलब ई काम के डरे, भनसा के डरे अहाँ जे छै से माथा दर्द उठबै छियै आ कहै छै हमरा बीमारी भऽ गेलै हन। मारी आँय, ई फाड़ि जान देबौ धरै माथा के छियै। जादे झूठ बजले तऽ। अब किया फाड़बै माथा के? माथा हमर नहीं दुखाइ छै, नहीं फाड़ू, हम ठीक छी, हम एकदम हे ठीक छी। भगवान। नहीं देखै, हम ठीक छी। हे भगवान, सात घर दुश्मनों के नेहन पुतौ दियो ढंगली कम चढ़नी ढिपल करनी। हाँ, ई तऽ रोज के रोज एक मतलब बहाना कर छै। अरे छौरा, तोहर बो बहाना करैत रहै छौ। बहान तऽ बनाइ छियै हम कि बात बन से ले तब बुझा। तें ने हम कहै छियै जे घर के काम काज हम सब कऽ लै छियै, भानस कऽ लै छियै, कऽ कऽ जब जाइ छियै कल पर आ जब दूरा बथला पर तऽ ई भानस परसि कर। कऽ खाइत रहै छै। भानस कर गो। भानस? हाँ। हाँ, हम सब करबै, सब करबै। कहाँ नहीं पड़त अहाँके, हम सबटा करै छी। हमरा नहीं भूत लागल, हमरा माथा नहीं दुखाइ है, हम सबटा करबै। आ धक धक करबी तऽ फाड़ि देबौ। आ, आहा, कान पकड़ै छी। झूठ बजनाइ। हम नहि करबै। यानी माइयो लग झूठ बाजै छै, माइयो सब लग। बात से अहाँ नहि समझै छलियै, आब लाइते से समझऽ लगलियै लाठी से। ना, 4 लाठी देबै तऽ अपने सब उतरि जेतै। ठीक छै, बना लिअ, हम आबै छियै कल पर से। बाप रे बाप रे, लेकिन केहन अहाँ छी? इएह मैं अहाँके सिखा कऽ भेजलक रहए। कम करनी तैमे गेलै, भल भल बचली। हे भगवान, कतबो चाहलियै हम काज से बाँचू, से नहि बचि पेलहुँ। भूत खेलैके नाटक से केलहुँ, माथा दुखाइके से केलहुँ, लेकिन घरवला हमर चारि चोरीके मारि मारि कऽ सबटा ठीक कऽ देलक। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहाँ सबके कहै छी जे गलती हम केलहुँ हँ ओ गलती अहाँ सब नहि करब। अरे शादी बियाह कऽ के सासुर जब जाइ छियै तऽ घरके काम काज नहि करबै तऽ केना चलत? आ नहि जे करबै काम काज तऽ वएह हमरे जीका साँझसँ चारि चोरीके मारि खेबै।